नमस्कार, गोर लगै छी। केहन छियै अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब सब गोटे स्वस्थ छी और मस्त छी। बाकी हमहूँ एखन जे छै से मस्त छी अपन गाँवमे और गाँवके वातावरण, कलम गाछी एहि सभक आनन्द लऽ रहल छी। तऽ एखन हम देखियौ एखन कतऽ छी हम देखबै छी अहाँ सबके। एकटा हम अपन एखन आसपास गाँवके अपन कलम जाइ छलियै तऽ रस्तामे ई कलममे छोट घर जकाँ बनल छै आओर हैया नारा टाल छै जे बहुत कम देखैके भेटै छै। ओना गाँवमे भेट जाइ छै देखैके, लेकिन आइ काल्हि बहुत कम भेटै छै ईसब। गाँवके माहौलक, गाँवके जे वातावरण छै ओकर अलगे आनन्द छै। तऽ काफी देर एना बैसल छलियै तऽ सोचलहुँ जे अहाँ सबके देखायल जाय। और एहि ब्लॉगमे हम कनि अपन गाँवके और बचपन हमर कतऽ बीतल छै, टुकला सब जे छै से कलममे चारू तरफ बिखरल, जो टुकला सब आमक टुकला सब खसै छै और खसि रहल छै एक्चुअली कंटिन्यूअसली कतौ ने कतौ जे छै से आसपास खसै छै ढप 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 ढप। स्पेशली हम जखन गाँव अबै छी तऽ हमरा बहुत नीक लगैए। जेनाकि कहलहुँ हम कलम गाछीमे बैसल रहै छी आओर मोबाइलके एकटा इएह जगह एहन छै जे जतऽ हम मोबाइलके इस्तेमाल नहि करै छी। एहि बाटे जे छै से हमसब अपन कलम जाइ छी। ओना एकटा पुरनो कलम छै ओहि तरफ, ओतऽ एखन नहि जेबै। और अहाँ सब जे छै से हमर छठिक गीत जे आयल रहै चलू घाट पर, ओहि गीतके अगर अहाँ सब देखने हेबै तऽ ओकर शूटिंग हमसब जे छै से अपन गाँवेमे केने छी। और घाट पर जाइके जे शूटिंग होइ छै ओ एक्चुअली हम एहिमे फिल्मेने छियै। एहि कलम बाधके बीच बाटे एकटा रास्ता छै और दुनू तरफ जे छै से बहुत सुन्दर हरियाली रहै छै। और अपने सब जे छै से घाट पर जे जाइ छियै तऽ ओहि सीनके लैके लेल हमसब एतऽ अपन मतलब गाँवके जे बस्ती छै ओतऽसँ ई कलम गाछीमे आयल रहियै और पूरा जे छै से 20-25 आदमी जे अहाँ वीडियोमे देखै छियै से एही रास्तापर जे छै से ओ चलै छथिन और ड्रोनसँ पूरा शॉट लेल गेल छै जे सिनेमामे होइ छै। ओना देखै लए फाइनल वीडियो लोक देखै छथिन तऽ लोकके होइ छनि जे ओ घाटपर जाइके वएह रास्ता छै, लेकिन एक्चुअली ओकरा फिल्मबैके लेल बहुत नीक छै। हमसब एतहि शूटिंग केने छियै। गाँवके लोक सबके बहुत सहयोग रहै ओहिमे। और ओ घाट कोन रहै और कतऽ हमसब शूट केने छियै, हमर स्कूल, ओ सब अपने सब एखन जेबै। ओ जे देख रहल छी अहाँ सब ओ एकटा कोल्ड स्टोरेज छै गाँवमे। और जेनाकि हम कहलहुँ जे इएह एकटा एही कलम गाछीमे एक एक घण्टा चुपचाप बैसल रहै छी और इएह एकटा जगह रहै छै जतऽ हम फोनके इस्तेमाल नहि करै छी और अलग आनन्द अबै छै। एक्चुअली वातावरणसँ जे छै से अपना सब नेचरके जतेक करीब रहबै ओतेक आनन्द बेसी रहै छै जीवनमे। और गाँव घरमे ई चीज बेसी सम्भव छै। शहरमे रहिके अपने सब जे छै से एतेक नेचरके करीब नहि रहि पबै छियै। आओर गाँव घरमे आबिके जखने गाँव घर अबै छियै तऽ गाँव घरके हवा, गाँव घरके वातावरण जे छै से किया नीक लगै छै, किएक तऽ सब गोटा अपने सब नेचरसँ छियै, प्रकृतिसँ छियै आओर प्रकृतिके जतेक करीब रहबै ओतेक मजा आबै छै। तऽ स्पेशली एहि दुआरे हमरा गाँव नीक लगैए। आओर गाँवमे हम जखन अबै छियै देखियौ एहिना बैसल रहै छियै आओर माल जाल सब चरैत रहै छै, अपन एहि पुलपर चुपचाप बैसल रहलहुँ आओर बस देखैत रहलहुँ, किछु नहि, बस कनि कनि ठण्डा ठण्डा हवा चलि रहल छै आओर बैसल छी। बाँकी चलू अहाँ सबके आब ओ स्कूल देखबै छी जे स्कूलमे हम पढ़ने छियै आओर की की कहानी खिस्सा सब छै ओ सुनबै छी। तऽ आब जे छै से हम आबि गेल छी ओहि स्कूलपर जे स्कूलमे हमसब पढ़ने छियै। ई छियै ओ स्कूल जाहिमे हमर जे छै से पढ़ाइ भेल छै। पढ़ाइ लिखाइ तकरीबन 6वीं कक्षा तक जे छै से हम ओहिमे पढ़ने छियै। आओर एतऽ एकटा कदमक गाछ रहै एहिठाम। पहिले जे छै से हमरा सबके मोन अइ मास्टर साहेब सब एहिठाम बैसै छलखिन छाँवमे कुर्सी लगाकऽ एहिठाम बैसै छलखिन। आओर हमसभ एहि क्लासो रूममे अमूमन एहिमे कमे होइ छलै। हमसभ बाहरे बैसिके जे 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 घण्टी होइ छलै, जे जे मास्टर साहेब रहै छलखिन, एतहि हमसभ बैसिके नीचाँमे पढ़ै छलियै। आओर एतऽ एकटा रहै करबीरक गाछ पाछूमे एहिठाम कोनपर, ओहीमे से जे छै से की कहै छै ओकरा, छौँकी कहै छलियै अपना सब, तऽ ओहीमे से छौँकी काटिके जे छै से राखै छलखिन बड़का टाके, आओर ओहीसँ जे छै से हमरा सबके पिटाइ लागै छलै। ओना एक दू बेर हमरो लागल हइ, तऽ सबके लगै छै। तऽ इएह ओ इसकुल छै। आओर एकटा आओर क्लासरूम छलै, जे जे सीनियर रहै छलखिन ओ सब एहिमे पढ़ै छलखिन। आओर ई एखन जे छै से खण्डहर भऽ गेल छै। ओना हमहूँ सब एहिमे पढ़ने छियै, एक दू दिन जे छै से ओहूमे हम कहियो कालके क्लास लेल जाइ छलै एहि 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 क्लासरूममे। आओर हमसब भागै कतऽ बाटे छलियै इसकुलसँ, तऽ ऑब्वियसली सब केओ भागै छै, चाहे कतबो नीक बच्चा रहए ओ, तऽ इसकुलसँ तऽ सब केओ भागल हेबै अगर अहाँ सब गाँवमे पढ़ने छियै तऽ। तऽ पहिले जे छै से ई नहि छलैए, ई जे अहाँ देख रहल छियै ई दूटा खिड़की, ई पहिले नहि छलैए। आओर एतऽ चार देवाली छोट छलै, तऽ एही बाटे हमसब चुपचाप, मास्टर साहब सब एतऽ बैसल रहै छलखिन, एतऽ जहने देखलहुँ देख लेलहुँ नजरि पर नहि छी तऽ ओहि बाटे निकलि जाइ छलियै। आ पाछू बाटे जे बाटे एखन कलम कल कलमसँ एलियै, ओहि बाटे हमसब जे छै से बाधे बाधे घर भागि जाइ छलियै। एतै हमसब पढ़ने लिखने छियै आओर गाँवमे रहल छियै, ताहि दुआरे जे छै से गाँवसँ एते जुड़ाव छै। अहूँसब जे छै से अपन जे जे नेक्स्ट जेनरेशन छै ओकरो जे छै से गाँवमे कनि दिन रहबाक चाही, गाँवके वातावरण, गाँवके माहौल। आओर एहि बाटे जे छै से हमसब अपन अगर भगलहुँ नहि तऽ एही बाटे जाइ छलियै घर, आ भगलहुँ तऽ पाछू बाटे। आओर एकटा आओर रास्ता छै जे इम्हर जे बस्ती छै ओहि वला ओहि भाग जाइके आओर मन्दिर जाइके। मन्दिर जे छै से सेहो हम आगू जाइ छी तऽ देखायब। मन्दिर जाइसँ पहिले जे छै से आब ओ जगह देखबै छी जतऽ हमर छठिक गीत रहै चलू घाट पर, ओकर जे शूटिंग छै से कतऽ भेल रहै से देखियौ। इएह ओ घाट छै जतऽ हमसब पूरा सेट लगेने रहियै छठिके, ओतऽसँ लऽ कऽ एतऽ तक पूरा सेट लागल रहै एहिठाम। आओर एहिठाम जे छै से ओ गीतक शूटिंग भेल रहै। पूरा गीत अहाँ सब अगर देखने हेबै तऽ, बाँकी अहाँ नहि देखलियै अहाँ सब गीत, तऽ गीतक नाम छै चलू घाट पर, तऽ ओहि गीतके अहाँ देखबै। एकर किस्सा हम अहाँ सबके बतबै छी जे एहि गीतमे की भेल रहै। हमरा सबके जे एकटा शॉट रहै जे पोखरिमे जाके लेबाक रहै, या तऽ ओहि लए अहाँके क्रेन चाही या फेर अहाँके जे छै से मचानवला जे होइ छै जे मलाह सब रखै छथिन ओ चाही। तऽ ओ दुनूटा हमरा सब लग नहि रहै। जे शूटिंग होइ छै अमूमन पोखरि पर एक्जैक्ट नहि कयल जाइ छै, ओहिमे कम पानि रहै छै। एहिमे एतेक पानि छै जे अगर हम एतऽ 2 सीढ़ी नीचाँ जेबै, ई सीढ़ी छोड़ला बाद, तऽ एतऽ तक पानि आबि जाइ छै। तऽ पानि बेसी छै एतऽ, ताहि दुआरे तहन फेर हमसब की केने रहियै, टायर अनलियै आओर जे ट्रैक्टरके टायर ट्यूब कीन कऽ अनलियै पूरा, ओहिमे हवा भरेलियै। ओहिके बाद ओहि ट्यूबपर, ओहि ट्यूब सबपर जे छै से चौकी देलियै। 4 आदमी ओ लऽ कऽ नीचाँ चढ़लखिन जिनका हेलल अबै छलनि, आओर एतऽ कैमरा चलै छलै। एहिठाम ओसब जे छै से चौकी लऽ कऽ चलै छलखिन ओतऽसँ एतऽ, आओर पूरा कैमरा चलै छलै। एतऽ ओसब अर्घ देने रहथिन। अहाँ सब गीत देखबै तऽ अहाँ बुझि जेबै, सामनेसँ जे सीन लेल छै लेल छै। तऽ ओहि चौकीपर 4 आदमी जे छै से लगभग तकरीबन 2 घण्टा तक जाबे शूटिंग चललै, शॉट लैत लैत डिफरेंट डिफरेंट एंगलसँ, ताबे तक ओसब पोखरिमे रहलखिन। लोक सबके बहुत सहयोग जेनाकि हम कहलहुँ जे भेटल रहै, आओर पूरा जे छै से इवेन ड्रोनोसँ शॉट लेल गेलै रहै, लेकिन अन्हार रहै तऽ बेसी शॉट राखल नहि गेल रहै ड्रोनके। आब एतऽ एकटा नवका मन्दिर बनि रहल छै। हमर गाँवके मन्दिर एतऽसँ शुरू होइ छै। अंडर कंस्ट्रक्शन अछि। ई राधा कृष्ण मन्दिर अछि। बकरी सब देखियौ, तऽ लोक सब जे पूजा करै छथिन तऽ बकरी सब अपन फूल अच्छा सब खा जाइ छै। ई हमर गाँवके काली मन्दिर अछि, कतेक सुन्दर अछि देखियौ। रातिमे जखन एहिपर लाइट ताइट जरै छै तऽ आओर सुन्दर लगै छै। आब लऽ चलै छी अहाँ सबके जे दुर्गा मन्दिर छै हमर गाँवके, अहाँ सब देखने हेबै, आओर पोखरिके बिल्कुल बगलमे छै। और ई जे छै से मंदिर के साइड में बैसै लए बनायल छै बूढ़ लोक सबके लेल, बूढ़ बुजुर्ग जे अबै छथिन पूजा में या ओनाहियो एलथि तऽ एहि पर बैसै छथिन, या स्टेज प्रोग्राम वगैरह होइ छै तऽ एहि पर बूढ़ बुजुर्ग सब बैसै छथिन, सब बैसै छथिन। आ नीचा में जे छै से पूरा स्टेज आब देखबै छी, ओ स्टेज जाहि पर बड़का बड़का कलाकार सब आयल छथिन और अहाँ सब सुनने हेबै। तऽ ई छियै ओ रखवारी गाँव के स्टेज जे जखन सजल रहै छै अहाँ सब देखै छियै। तऽ आइ अहाँ सब एहिना देखियौ कतेक सुन्दर हवा चलि रहल छै, देखियौ। आहा हा, एक तऽ गर्मी धीरे धीरे एखन मई अबैत अबैत गर्मी जे छै से काफी ज्यादा भऽ जेतै। अहाँ सबके देखबै छलहुँ तऽ ई सब भेंट भेलै सपोर्ट बस बस। तऽ अहाँ सब जे छै से एहिना अपन आशीर्वाद दैत रहियौ और हमसब एहिना प्रयास करैत रहबै और नीक नीक गीत जे छै से और अबैत रहतै। बाकी व्लॉग बनबै छलहुँ, हिनका सबसँ कनि बातचीत कऽ लै छी, ओहिके बाद हम कंटिन्यू करबै फेर। और आब हम जे छै से मंदिर पर से आबि गेलहुँ हेँ। एतऽसँ देखियौ और सुन्दर लगैत रहै छै पूरा मंदिर के जे प्रांगण छै। ई अपने घरक जे छै से माटि सब एतऽ जे टूटल रहै पुरना घर ओकर राखल गेल छै। और ओकरा देखियौ अपन दलान छै। एहि गाँव के यूथ पॉइंट सरबू भैया के दोकान, और हिनको अहाँ देखने हेबनि ओहि छठि वाला गीत में। ओहि गीत में अहाँ सब देखबै, ध्यान से देखबै और कहब जे कतऽ देखेलथि। आब हम आबि गेल छी अपन दलान के अंदर। तऽ हमर ई अछि दलान, देखी एखन पहिले दलाने बनल रहे और ई एखन पहिले कंप्लीट भेल रहे और ओहिके बाद पाछू बननाइ शुरू भेल। दलान के एखन जे छै से टेम्पोरली घर बना देल गेल छै, एहिमे गेट और ईंटा जोड़ि के और एही के अंदर रूम बनायल छै फिलहाल टेम्पोररी, जाबे घर बनते माँ सब पापा सब आबि के रहै छथिन। और ई आगू जे छै से एते स्पेस छै जाहिमे एखन ईंटा कंस्ट्रक्शन वाला सामान सब जे छै से राखल छै। दलान से जे छै से एंट्री छै घरक। एहिठाम से देखियौ एकटा ओ रूम, एकटा ओ रूम, पूजा घर, ई किचन, ई हॉल, ओ दोसर रूम जे कहलहुँ, ई गैलरी बालकनी, ई दुनू बाथरूम, और दलान से उम्हर हुए ओ कल, ओहिठाम गेस्ट रूम, गेट लग ओ दलान। और एखन हम ओहि घर में छियै जे घर में छठि वाला गीतक इंडोर शूट भेल रहे। देखियौ ई घड़ी मोन अछि, एकर टाइम हम सब सेट केने रहियै। शूट भेल रहे 2 बजे दिन में और टाइम सेट केने रहियै 5 बजे साँझ के अर्घक टाइम के। चलू, बहुत बहुत आभार अहाँ सब गोटे के, फेर भेंट हेतै।